आदरणीय दर्शक महोदय, अपने सबके समक्ष बुड़बक के बारे में कुछ कहै लए जा रहल छै। अपने सब प्लीज शांत भऽ कऽ सुनि देबै। बुड़बक नंबर 1, ककरो घर अङ्गनामे देलक ढेला फेक। बुड़बक नंबर 2, कोनो बातमे करि देलक थुइ। बुड़बक नंबर 3, जे दोसर तेसरके झगड़ा लेले छी। बुड़बक नंबर 4, जेना तेना ककरो खातिर करि लेलक मारि। बुड़बक नंबर 5, जे कोइ बिना पैसाके देखे नाच। बुड़बक नंबर 6, जे कोइ गहूँम बदलि कऽ लेलक जा। बुड़बक नंबर 7, जे अपन घर अपन कनिआँके छोड़ि कऽ दोसरके पकड़ि लेला हाथ। बुड़बक नंबर 8, जे कोइ माछ खा कऽ बान्हे गर्दनमे 2.5 किलोके काट। बुड़बक नंबर 9, जे कोनो बातमे लगायत हरदम अपने दऽ। बुड़बक नंबर 10 मे जे मरद पड़ल जनानीके बसमे। यानी बुड़बकके 10टा लक्षण होइए, ओहिमे सँ 1 2टा 3टा लक्षण सबके रहै छै। आओर ई डायलॉग अपने दर्शक महोदयके अगर नीक लागल हैत तऽ लाइक आओर कमेंट करै लए अपने सब नहि बिसरबै।